केसो केना बिगड़ि गेल बौआ गे बौआ आय कंघी ननिया में कनिए कंघी तऽ नहि लेकिन केकर दुन फोन अबै हो फोन आबै छौ फोन अबै हो के तोर नानी के फोन आबै छौ नानी के बात छौ। करै छी हम ले बात कर माय गे कनी नानी से हमहूँ बात करबा ए तो बात करबी हाँ ले तो ले तू ही बोल हेलो नानी नानी फोन लगे छी हाँ हाँ खुश रही कने हमरा बेटी के फोन दही ता या दै छियौ हेलो हाँ बेटी हाँ गोर लागै छी माय खुश रह केना छै ठीक छियो ये कहलियो केना हो घर बार केहन हो सुन बेटी है ओहि पक्ष के जे बेटी है ना ओकरा जल्दी से कही मेजमान के बियाह शादी करा के भेज देतो बुझले बियाह शादी अखनिए गे माय हम तऽ अकेले भऽ जेबै हे भगवान अकेले भऽ जेबै सेहे तऽ हम चाहै छियौ तू अकेले रह अकेले हो तऽ अकेले राजपाट सब भोग कर उ घर व्यवहार सब आ कथी अकेले तू धियापुता नहि जन्मेबे आँय उ ओहि पक्षके बेटी छैतमे तू दोसर धियापुता जन्मेबी तऽ मेजमान ओकरा प्यार नहि करतौ बुझले बड़कीके प्यार करतौ ताहि दुआरे कहै छियौ बुझ न बात कनी ए ई बात तऽ तू ठीके कहलह माय गे हमरा तऽ दिमागेमे नहि एलौ जे एकरो आब बियाह शादी करऽ पड़तै ने ठीके है हाँ गे बकलंडी बक पागल गरीबे तरीब घर देख ले आ बेसी पैसा सैसा खर्च करैके जरूरत नहीं है कैला कि उ तोहर घर तोहर पैसा है बुझले तो ओकरा गरीब घर खोज के बियाह शादी करा के भेज न दही तो आराम से रहियो अकेले बुझली ना ठीक कहली माय गे अबै छै ने उ आइ कहै छियै ओकरा हम हाँ गे बेटी कही फुसला लही बढ़िया से आ तब न हमहूँ अयबो तऽ कहियो काल तऽ अपन बेटीके देखबो बड़का घरमे अकेले भोग करी तऽ रानी बनल तब न दिलके सुकून मिलतौ बुझ ने बात ले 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 लेकिन माय ठीके छै बुझलियै ओकरा आबैके टाइम भऽ गेल छै हम राखै छियै फोन होते होते ले बढ़िया से रहिए आ ककरो सामने झुक के नहीं है आ सब काम ओहि पक्ष के बेटी से करैए तू अपना आराम करी बुझले हाँ ले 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 राखि देलकै my phone my गे हाँ चल ना दुनू के मिलके भनसा करै छी ए जो ना पापा आबै छौ तऽ आबै छी करियो ठीक हो तऽ जो जो कर ग आब दे मर्दवा के आइ एकरा कहै छी बियाह के बात चलबै लए नहीं सुनते हेलो हाँ माय या ना सुन न कथी कहै छियौ हाँ बेटी कही ना कथी भेलो हाँ गे माय मर्दवा के कहलियौ से बेटीके बियाह करैके नाम तऽ कहै छै कि 5 साल नहि करबै कथी 5 साल गे बेटी गे बेटी 5 साल में तो तू काम करते करते अचार भऽ जेबे गे नहीं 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 मेजमान के तू समझो गे माय एकरा कतनो कहबो तऽ ई नहि मानै वाला छौ कहै छै 5 साल के बादे करबै बुझि गेलियो गे बेटी ई जाय वाला नहीं हो तोरा तोरा जीवन में गरहन बन के बैस गेलो ई छौरी ओहि पक्ष के लड़की एना नहीं होतो सुन हमर हमर बात सुन तू तू एना कर कोनो बात से ओकरा अभी काम धंधा करबते रही आ कोनो बात से ओकरा खत्मे कर दे बुझले ए ठीके कहली तू माय गे ले ठीक है माय राखै छियौ मर्दवा चल गई माय गे हाँ बाप काम करे चल गेला हाँ चल गेलै कथी कहे ले ना हमरा चोटी बांध देने स्कूल जेबै हे चोटी बांधि दियौ ना हाँ चोटी तोटी बांधे के कोनो जरूरत नहीं बुझ गेलै कि नहीं उठ कथी कहै छियौ घर में सब काम पड़ल छै आ तू चोटी बांधि के स्कूल जेबै पढ़ै ले कोनो जरूरत नहीं स्कूल तिस्कूल जाए के बुझले कि नहीं बुझले जेना पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर बन के हमरे दे दे कमे खाइ ले तऽ हम पढ़ाई केना छोड़ि दियै तऽ यहाँ सुन ना कथी कहै छियौ पढ़ाई केना छोड़ि देबै पढ़ाई पढ़ै लिखै जाए कोनो काम नहीं बुझले बाप एतो ना पूछतो स्कूल गेल छलै तऽ हाँ गेल छलियै नहि हम झूठ नहि बजबै झूठ नहीं बजबै झूठ नहीं बजबै हमरा से मारि खाबे तऽ झूठ नहीं बजबै तऽ कहबे बाप के नहि कहबो नहीं कहबे मुंह बंद कर के राखिया जते घर में काम हो ना सब काम कर आ जा बाऊ हो तो ता तक खाना रेडी होबाक चाही बुझले हाँ आ नीक से आँखि नीचा करके हमरा संगे एको बेर अल्टर नहीं बजिह से बुझ लिअ जो निकाल फुटली आँखि नहीं सोहाइ छै तू हमरा ले के पानी आनि देलियै माय बेटी आँय स्कूल गेल छला हँ गेल छलियै अच्छा चलो ठीक छै केना छै हालचाल ठीक छै ठीक ठीक छै की कहै छै गेल छलै ने स्कूल ओ अहाँके कहै पड़त हम पठेने छली ने से तऽ हमरा अहाँ पर पूरा विश्वास हमर बेटी के कोनो दुख नहि होय गुड़िया रानी कहियो नहि दुख हैत केना के दुख होतै एहन सोन सनक बेटी के हमर ना बेटी के कहीं ना हाँ गेल छलियै गेल छलै अच्छा ठीक है एहिना पढ़ाई नहीं छोड़ऽ के है ना ना बेटी चल हम तोरा जे है इंजीनियर बनेबो बेटी जते खर्चा लगे तोरा पर लुटेबो की इंजीनियर इंजीनियर घरे वाला कर देते तऽ भऽ गेलै ने कैला अहाँ घर वाला पर लागल रहै छी घर वाला पे हमरो शौक है ना हमर बेटी के नीक घर बर भेटो बस। हमर बेटी नहीं हो से से तऽ छै ओही दुआरे देखू हम अपना बेटिए के खुशी के लागी अहाँ आयल छी अहाँ एक लेखे साक्षात लक्ष्मी हमरा घर में चलि एली जे हमर घर के बुरल घर के सम्हारि देली अच्छा ठीक है चलू ला बड़ थकान आइ बुझाइ छ सुन न बेटी गए बौआ कथी भेलै कथी बेटी बेटी करै छियै नहि ऑफिस जाइ छी कनिका कहलियै जे नीकसँ रहते हम चलि जाइ छी तऽ नीके से रहते ने जाउ ने अहाँ ओ चलि जेतै ने स्कूल जाउ ने ओ चलि ओकरा जेतै ओहि स्कूल अच्छा ठीक है चलि जेतै हेतै जाउ कथी के देखू तऽ सामान सब देली कि नहि देली सब दे देने छली तऽ टिफिन दऽ देली हँ अच्छा हेतै जाउ आ नाश्ता टाइम हो गेल आज नहीं जाना ऑफिस कैला ओ ना साँझ में आइबे जेबै की लेबा हँ की साँझमे लेबा चलि एतै बौआ साँझमे चलि एतै जाउ जाउ बच्चा है कथू कथू लेबे है बच्चा है आबो बच्चा है एखनी कुछो कुछो लेतै अच्छा देखैत रहबै कथी कहै छल नहि जाले कथी कहै छल नहि जाले आँ दिमाग नाम के चीज नहि हो जो कल पे बर्तन और झाड़ू माज के जो जो नहीं जान पाऊ हो बेसी बाऊ वाली बनला तऽ हम तोरा ने देलियो लतिया तऽ फेर कैला सबके आदमी सोचेली माय सोचलिए होई अपन कहियो न होई सोचने चली ज्ञान आ ज्ञान भेटल हमरा 24 घंटा मारते रही भगवान के कथी बिगाड़ देने चली छी हम दिन देखे के हमरा हमरा सब अथी कर ए कथी करै छै तखनिए तोरा कहलियो ना तखनिए कहलियो तोरा की कहै छै माइज गेला तखनिए एते एते रस या तो उठ के आइ गे तोरा के हमरा खातिर ओते टाइम लगै छै ओते टाइम आइ बेटी नै त नै काम करल के छै काम ना जब बेमार के ना मरियो त ना होतो मर जो ना अब बाप बाप रे जो सामने में तखनी की कहै छै बाप ठुने ठुने कानै छै आइ तोर मरल मत खाना बनेतौ ये तो चल से दूसरा पीने मारले आइ बाप रे तो बाप के देखेबे हम काम करै छी आइ बोल ना हम कह दिले जल्दी जाके जो खाना बना अखनी से अल्टर काम देख लेलो तो ये हम रगड़बो मुंह से कह दिलियो सुन ले कि नहीं सुन ले सुन ले चल उठ आ ठुन के अखनी से एक मासू देख ले तो बुझ लिया ओहिना अखनी हमरे माय के कहिए पड़तै छोरी के मन चढ़ पड़ि गेल छै तोरा रुक न जल्दी हमर रात साफ करबो तोरा हम माय के फोन करै छी हेलो हाँ माय गोर लागै छियौ हाँ बेटी खुश रही कथी भेलो गे ये आवाज में टेंशन बुझाई हो कुछो भेलो के की कहियो माय सौतीन के बेटी न जीनाइ मुश्किल कर देने छौ कहो न कथी करिए एते मारै छियै एते पीटै छियै तबो थुथुर नाइत करै छै ये हम तो हमरा बुझाई छलो कि ये नहीं होतो गे बेटी आ जमा जमाई के तो कुछो पता नहीं हो ना आय नहि नहि ओकरा कामसँ मतलब रहै छै आ ओ जखनी रहै छै ने तखनी के छोड़िके डाँट न रहै छियै नहि कुछो बजै छै हँ कहो ने तू मायके कथी करियै जे ई छोरी जान छोड़तै हमरा जे मुक्ते भऽ जाइए हम ये आब अइले ना लाइन पर गे बेटी हम तो सोचे छलियो कि कहिया तू हम इंतजार में छलियो कहिया तू ई बात कहबे हमरा आ हम आइडिया देबो तोरा उ बात हम पहले से सोच के रखने छियो उ सौतीन बेटी के तू ई कोनो भाज लगा के ओकर खानाइए पिनाइ में कुछो में जहर मिला दे हँ गे माय तू ठीक कहली एकरा ने खाने में जहर मिला दै छियै तब ई छोरी मरि जेतै हँ माय गे आब तऽ हमरा कुछो करऽ पड़तै मारे सेहो बात बाबूके नहि कह सकै छी एते मारे दिन राति ई जहर खिया देतै हमरा हम नहि रहबै आब ओहि घरमे हम कतहु चलि जेबै मारि देतै हमरा सौतीन के बेटी तोरा आइ हम देखाबै छी रुक बड़ तोहर नाटक भऽ गेलौ बौआ गे बौआ या या खा ले कनी या कथी भेल? आओ बच्चा आओ बैठ आओ भात खा ले। नहि खेबै नहीं खेबी भूख लागल हेतै ने नहीं, हम अपन भूख बौआ के कते दिन से नहीं खिएली आओ नहि खेबो हम खा ले खा ले नहि खेबो बेटी के तखनी जे मारली चोट लागल नहि नहि लागलै बड़ी केस के मारि देली ना पीत में मारि देली ल खा ले नहि नहि खेबो हम खा ले खा ले नहि नहि खेबो नहीं खेबा अहाँ। आँय? खेले कि नहीं खेला बेटी के खा ले न खा ले कते दुबरा गेल छियै नहि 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 खेबो हम नहीं खेबा भूख नहि अभी नहीं खेबा ले बेटी के खा ले कते निक हमर बेटी है हम ले। नहि खेबो नहीं खेबा नहीं खेबा केना नहीं खेबा केना नहीं खेबा तू केना नहीं खेबा ई सब दिन के बेटी कत गेल तू गे गे माय कोना गेलै ई सौतीन के बेटी एना गेलै कि एना गेलै छोड़ न कोनो जाओ एतने करली तऽ ओहिमे तऽ ओ घुरे के नहि एतै आब कहियो देखी सार तू कहियो ने खैनी खिबै छी सार राति जे पार्टी खिएलियो से सार खाली तऽ हमही खिबैत रहै छी जभी ने तभी तोरा सार एगो खैनी तू खिया दै छी हो हमरा लागि बहुते भारी गप कथी भेलो गए गए कथी भेलो गाय हमने मर जहर की आदत है के जहर खिया- जहर की आदत है के खिया दे तऽ जहर जहर की आदत है हमने हमरा जहर की आदत दिमाग शांत कर दिमाग शांत कर चल दिया बैठ अदा एन बैठ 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 हमरा जहर हमरा मार देते बैठ बैठ ना वो अब मुझे नहीं मारतौ हम सब छियै ने हमरा मार देते हमरा जहर नहीं मारतौ बैठ ना कोई नहीं मारतो हम सब छी बैठ ना ए, हम सब कथी भेलो कह ना हम सब छियै ने तोरा पहिले कथी करतौ कह ना कथी भेलो बा हम कथी कहियो अपन दुख के बाद हमर नाम के माई है ना बड़ दबाइते हम कथी कहिए पूछते तऽ एतै ने तऽ कान खींच कऽ पतिया दै छी मोन आबऽ तऽ दही सही की भेल लवली कतऽ गेल लवली की भेल कहबै की भेल तब ने कमतै बौआ लवली कतऽ गेलै बौआ छोड़ि के भागि गेल भागि गेलै कथी भेलैया हम कहै छली ना अहाँके से ओकरा बियाह करा दियौ दोसर छौड़ा गाना भागि गेलैया हे ओ नहि भागि सकैया ओ तऽ कतौ काम मे पढ़ाइ पढ़ऽ तऽ ने गेलै नहीं ये हम गेल छली ओकर स्कूल तऽ ओकर साथी सब कहलकै जे लवली भागि गेलै हमर बेटी ओहन नहि छलै ओ तऽ कहक चाही ओकरा ने कोइ मनमे छलै तऽ ओकरा कहक चाही हमरो नहि कहलकै ये तऽ अहाँके बुझल छल तऽ अहाँ हमरा कहिती ने हमरा नहि बुझल छल आइए बुझलिए बेटी कतऽ गेल होतै केना ओ खुश रहतै कतऽ किछु नहि फुराइए कतऽ रहतै के भौजी ए भौजी खुशी के आंसू के दुखी के ये बुआ ये बुआ दुखी कहाँ सोचिए हमर बेटी भागि गेलै और तऽ खुशी होय के चाही ने भाई गाल तऽ पैसो बचि गेल ने हे तू सभी कथी बजै जाइ छै नहीं भैया सही बात कहै छियै तोरा बेटी के ठीके कहै छियै जहर खिया के मारे पछले लागल है केहन बात तू बजै छै बैसते लाज नहि होइया हमर कनिया ओकरा बेटी जकाँ मानै है ओहो माय जकाँ मानै है तऽ केना ओकरा मारतै लाज तऽ तोरा दुनू के लागक चाही जवान बेटी के घर से भगवा पर लागल छ तू सब तोरा विश्वास नहि होय ना नहि होय लवली गे लवली देख अंगना आबऽ के लागी डराइ छल ओ अभी बेटी की भेलो बेटी हमर बेटी चलि एलैया तो एखन शांत रह, पहिले पूछऽ दे हमरा हमर बेटी चलि एलै की भेलो बेटी हमने रोकना नहीं कथी भेल अहाँ कह न हमरा खूब मारे पीटे चले स्कूल नहीं जाए नहीं चले जहर की आवे चले हमरा खाना में मिला के देखी आ देखो यार में जहर मिला के हमरा की होय चले दालि भात खियाबै छलै नहीं भैया ई झूठ बोले ते यहाँ कह दे तोरा खाइला हम पूछने रहियो ओहि दिन स्कूल जाइ छै कि नहि से तऽ कैला नहि बजले हमरा बड मारे चले कहै छलै नहीं कहला केकरो एगो जहर देने छी नहीं नहीं दालि भात तू खो हम केना खाइ ले खो ना ले खेबी ये बुद्धि तोरा कतऽ से एलो कतऽ से एलो बुद्धि तोरा कतऽ से एलो बुद्धि तोरा से पहिले कह कतऽ से एलो बुद्धि एहने एहने काज तो करै छै गै हैं हमरा बेटी के तू मारऽ पर लागै छै ऐ तू ई लक्षण देखाइए देही जे सौतेली माय सौतेलिए होइ छै से नहीं तोरा हम कथी ला रही बोल ई ई बुद्धि तोरा के कहलको के बुद्धि के देलको छोड़ दो तोहर नहीं एकरा रे छोड़बै तोरा हम मानने रहियो अपना बेटी के खातिर बेटिए के खातिर हम शादी कयने रहियो हमरा कोनो शौक नहीं रहे तोरा संगे बियाह करऽ के बुझले तो तो इतना कंसरी हमरा घर में निकल गेले ये माफ कर दिए ई बुद्धि हमर माय देलक माय देलको घर तोरा पर रखने रहे तोरा विश्वास से हम बियाह करे रहे तोहर माय के विश्वास से नहीं माय कहतो घर के घर वाला के मार दे तो मार देबी माय के बात कहियो ना निकल में तो मुंह देखावा लायक नहीं छै हमर तो जो मार जो जे माय तोरा बुद्धि देलको ना तते बास कर निकाल हमरा घर से निकाल निकाल हमरा घर से हमरा टाइम नहीं पर छोड़ दो छोड़ा लायक नहीं है छोड़ दे कथी करबा आइ हमरा दुनिया समाज की कहत कि हम बेटी के चलते बियाह कयने रही आ से पूरा पूरा रास का धऽ देलक ई रह के छौ तो माय के रिलेशन तोड़ ओकरा से नहीं तो जाय के हो ने ओकर बात बुझा के हो तोड़ देबै हम कहियो ना माय से बात करबै आ माफ कर दू हमरा हम कथी माफ करबो गे निर्लज्जी लाज नहीं होइ छौ जकरा तू जहर देली से बचवा ला गेल छौ कनिको बुद्धि पूरो ये बेटी माफ कर दू हमरा कोई बात नहीं छोड़ माफी नहीं मांग हमरा से तोरा सबके धन्यवाद दै छियै कथी जे करबा जाय तो सब देखला ताई हमर बेटी बचि गेल नहीं तऽ हमरा बेटी के खून कऽ देती राक्षसनी ला एहने होई बचवा वाला रहे त कने तो बच कहने छौड़ा संगे भगै छलै तोरा तऽ की करबो से तऽ हम देखै छी चल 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 बेटा चल चल आय माय के बात नहीं सुनने रही थी हमरा ई दिन नहीं तक पड़ती आब कहियो नहीं मना करबै बेटी बेटी छियै तऽ बेटिए नहीं तऽ मानबो।